कथी करै छियै? आइ विचार भेलैए मंचूरियन बनाबऽ के, मंचूरियन और फ्राइड राइस। तऽ तऽ भात चढ़ा देलियै। और देखा, ई देखियौ, आइ आता जे छै से मंचूरियन के ओतऽ सबटा तैयारी कऽ लेलहुँ हेँ, तरकारी सब चॉप कऽ के राखि देलियै। बच्चा सबके चाइनीज बड़ पसंद छै। हम कहलहुँ कि किया नहि चाइनीज घरे पर बनाइ और भरि मन खाइ। तऽ एतऽ जे छै से फ्राइड राइस भात के चढ़ा देलियै। जाबे भात हेतै ताबे मतलब मंचूरियन के देखिए रहल छियै, सबटा साग वाग तैयार भऽ गेलै। आब जे छै से मंचूरियन मिलाबै छी। अहाँके नीक लागैए ने मामी मंचूरियन? नीक लगैए। देखियौ, एहिमे जे छै से अदरक और लहसुन के बारीक चॉप कयल छै। ठीक, तऽ थोड़े थोड़े दऽ दै छियै आ थोड़े थोड़े के बचा कऽ राखि लेबै अथी लए, फ्राइड राइस लए। आ ये प्याज। अहाँ सबके किनका सबके मंचूरियन नीक लागैए और चाइनीज नीक लागैए से कहब कमेंट में जरूर। और वेज मंचूरियन में हम कनी पनीर दऽ रहल छी, कियाक तऽ कनी बच्चा सबके पनीर वाला चीज बेसी पसंद आबै छै, ताहि दुआरे। और ई हैया मिर्ची के सेहो चॉप केने छी, मिर्ची है। और हैया देखियौ, मेन जे चीज होइ छै, फूल गोभी या बंधा गोभी दै छै लोग। ज्यादा जगह बंदे गोभी रहै छै। हाँ, ज्यादा जगह बेसी लोग बंदे गोभी दै छै मंचूरियन में। अते फ्राइड राइस करे छै ने मम्मी? और सब तरकारी वाला सब आबै छै, जते रंग के तरकारी के बने कलरफुल। अतऽ तऽ कलरिंग, मधुबनी में कलर शिमला मिर्च नहि भेटै छै। तऽ कलकत्ता सबमे बनेबै ने तऽ कलर शिमला मिर्च भेटत, तऽ नीक लागैत रहै छै खायमे। और ताहिमे से सब चीज एके जगह हम चॉप कऽ लेलियै, जे जे हेतै से मंचूरियन में इस्तेमाल हेतै, जे बाकी बचतै तकरा फेर से इस्तेमाल कऽ लेबै अथीमे। तऽ देखियौ, ई छै सबटा तरकारी सब एहिमे। आब एहिमे देबै कॉर्नफ्लोर, और कॉर्नफ्लोर के साथ साथ ना कनी हम मैदो दै छियै। एक रति लैस पकड़ऽ में मैदा ठीक रहै छै। हम हमेशा जहिया भी चाइनीज बनाबै छी तऽ ओहिमे मैदा हम देबे करै छियै। तकर बाद ये डार्क सोया सॉस। चाइनीज में तऽ सोया सॉस अहाँ नहि देबै तऽ कोनो अथी नहि छै। इम्पोर्टेंट रहै ई छै। सबसँ बेसी इम्पोर्टेंट चीज छै। तकर बाद चिली सॉस तऽ बेसी एहिमे डालऽ के आवश्यकता नहि छै। रेड चिली सॉस और ग्रीन चिली सॉस है, तऽ कनी धो दै छियै, कियाक तऽ बेसी करू हो जेतै तऽ मिरचाइयो देलियै ने, स्वादे अनुसार। और फेर आब ग्रेवी में लगतै इएह सब सामान। ग्रेवी में तऽ सेमे सॉस लागै छै। अहाँ सब खाइ छी कि नहि चाइनीज? अहाँ सबके घरमे पसंद है कि नहि से कहब। ई खुले नहि, कपड़ा सब हाथ गीला छै ने। कनी दऽ दै छियै एहिमे टमाटो केचप और विनेगर भी मोर इम्पोर्टेंट। सोया सॉस और विनेगर के बिना जे छै चाइनीज अहाँके बनि नहि सकैए, ओ देबे पड़ै छै। ठीक छै, तऽ ओ ओहिमे छेदे नहि छै कतौसँ। पूरा विनेगर खतम भऽ गेल, ऊपर छेदे नहि केलकै। देखियौ, तऽ ई मे चीज छै जे डालबाक चाही। आब हमरा ई बनेलाके बाद बादेमे काज है। आब हैया एहिठाम नून दऽ दै छी। बच्चा सब एक्साइटमेंट में बैकग्राउंड में हल्ला कऽ रहल छै चाइनीज में। और एकटा बात होइ छै, लोक सब एना कहै छथिन। और चिली फ्लेक्स एहिमे नहि दै छी हम, देबै बादमे अथीमे। एतऽ सब पहिले नीकसँ, खूब नीकसँ मिला दै छी। और ई सबटा जे छै से निचोड़ि कऽ राखल छलै एतऽ, ई जतेक भी चॉपिंग कयल छलैए, किएक तऽ ओहिमे पानिके मात्रा रहै छै, तऽ अहाँके बेसीसँ बेसी निचोड़ि कऽ ओकर पानि निकालि ली, नहि तऽ पानि रहि जायत तऽ दिक्कत होइ छै। तऽ ओकरा सनबै, तकर बाद छनबै, तहन एकरा झोरेबै। तऽ फेर कनी देरमे जहन आगाँ प्रोसेस करै छी सनलाके बाद, तऽ देखाबै छी अहाँ सबके। एहिठमन सभटा मिला कऽ राखि लेलियै। ओकर बाद मंचूरियनके इम्हर हम छानऽ लगलहुँ। इम्हर मंचूरियन छनाइ छलै, दोसर तरफ हम फ्राइड राइस तैयार कऽ लेलहुँ। शेजवान फ्राइड राइस पनीरवला बनेने छलहुँ हेँ। तऽ इम्हर फ्राइड राइसके हम देखा देलहुँ। आओर किएक तऽ जल्दी जल्दी खाना बनाबऽके रहए, बच्चासभ छलैए बेसी, तऽ बच्चा सभके ई होइ छै जे खाना जल्दी जल्दी बनि जाइ छै। तऽ एकटा अंश रहै छथिन तऽ ओ ओनाही भारी पड़ैत रहै छथिन, आओर दूटा बच्चा छलै, सभ मिलकऽ कखन बनतै, कखन बनतै करै छलै। कोनो नया चीज बनाउ तऽ ओकरा सभके ओनाही बहुत पसन्द छै ने। ओना ओ अंशके चाइनीज हमरे जेना बहुत पसन्द छनि। चाइनीजके किछु आइटमसभ हमरो बहुत नीक लागैए। आओर इम्हर हमर फ्राइड राइस बनि कऽ तैयार भऽ गेल छलै, तब इम्हर हम जे छै से मंचूरियनके जे छै से ग्रेवी से तैयार करै छलहुँ हेँ। तऽ मंचूरियनके ग्रेवी तैयार करऽमे जे छै से जेना ऑलमोस्ट सबके पताए रहै छै मंचूरियन वगैरह बनाबऽके ने, तऽ हम प्रॉपर रेसिपीपर अहाँ सबके फोकस नहि केलहुँ हेँ। बस मंचूरियन बॉल्स बनाबऽके देखेने छलहुँ हेँ। आओर ओहि वएह सारा सॉसेज वगैरह सब पड़ै छै अहूमे, तऽ ताहि दुआरे जे छै से ओकरा स्किप कऽ देलहुँ, जाहिसँ बहुत लम्बा वीडियोज नहि हुए। तऽ आइ हमर सबके चाइनीज पार्टी छलैए, तऽ बस बनै देरी गरमा गरम सर्व कऽ देलहुँ। चाइनीज एकटा एहन आइटम छै ने जे बन एकदम गरम गरम बनै छै आओर गरम गरम खाउ तहन ही एकर मजा आबै छै, तऽ से होइ छै। तऽ देखियौ, एतऽ खाना निकालै छी, सबसँ फेवरेट आओर लास्टवला पार्ट। ओकर बाद देखियौ बच्चा सब केना खा रहल छै। पसन्द पड़लै कि नहि, सेहो अहाँ सबके कनिटाके झलकी देखायब हम जरूर। तऽ चलू, थारी लऽ कऽ जाइ छियै। देखियौ। दियौ ने कनि। कथी? बाटी में से दियौ ने। अच्छा, हमरो दियौ। जे सब छै। ग्रेवी दियौ हमरा बेसी। ए, बेसी नहीं ले, बस बहुत। अरे, ई नहीं देबो उसके। हमरा ग्रेवी ठीक बनलै। हमरा मंचूरियन नहीं, बस ग्रेवी। मामा यो मामा की लेबै? कहियो ना, अहाँ खाली चुपचाप खाइ छी। हमरा हाँ, अहाँ ई कहू मामा, लऽ लिअ। मामा एहन जते बनेलियै है, कनिक लऽ लिअ। कनि लऽ लिअ ना मामा। कथी मामा ई दिअ कि ई दिअ? किछु नहि दिअ। भात मुँह लेबऽ लगा के पड़त। लेबऽ पड़त। झोर। अच्छा ई कहू मामा, एहन जे बनेने रहितियै हम तऽ होटल में कतेक दिते एक कढ़ाई के? 150 अहाँ रुपया की लेबै? प्लेट। हम झोर। आर तो खाली चारि झोरे टा। पैसा लैया। 4टा पीस दैता आ 150 रुपया लेता। 150 रुपया देगा। ऐ शिवम। भावे अहाँ की लेबै? कस्टमर भी लाए। हैं? ई 150 रुपया देगा हम्म। के रस। रस। वाह, देखै छियै ग्रेवी के अलग अलग वर्जन निकलि रहल छै, तऽ झोर, रस, ग्रेवी। ए एतऽ क्या है, इस पर दै छियै। अच्छा। ई बिहार छ तऽ कथू भऽ सकै छै। बस आर किछु लेबै? नहि। केहन नीक बनलै ना? पास हमरा कनि और राइस कर दिअ, हल्के से, एकदम हल्का सा जे झोर।